नमस्कार प्रणाम मिथिलावासी। तऽ केहन छी अहाँ सब गोटा? स्वागत करै छी अपन ब्लॉग अपन चैनल पेज पर। आशा करै छी अहाँ सब स्वस्थ हैब मस्त हैब। तऽ आइ हम जा रहल छी माँ विषहारा मंदिर दिवारी स्थान, जे कि बिहार के मिथिलांचल क्षेत्र सहरसा जिला अंतर्गत पड़ै छै। तऽ आइ एखन ब्लॉग में बनल रहबै। वीडियो अच्छा लगे वीडियो के लाइक और चैनल पर नया छी चैनल के सब्सक्राइब जरूर कर लेबै। फेसबुक पेज से देखै छियै तऽ फॉलो करना नहि बिसरब। और साथ में छै श्रवण भाई, हाय करू यौ। हाय। हाँ हाय बढ़िया जकाँ करै छै, कनि नूरानी चेहरा अहाँ सब गोटा देख सकै छियै। तऽ चलू ब्लॉग में बनल रहबै, ठीक ने? तऽ राहुल भी जा रहल छै और अमन भी जा रहल छै। तऽ एखन छै गांधी पथ में हमसब राहुल के डेरा पर। तऽ राहुल अमन रे बोका चोदा श्रवण हैया निकलल अखने, चलै छी ब्लॉग बनल रहबै। श्रवण देखियौ अपन गाड़ी लए के एले रहे, लेकिन गरीबी हमने देखी है, बड़ा जगलर वाला काम केलकै। ई अपन गाड़ी लगा के राहुल के गाड़ी निकालते, तेल खर्चा नहीं होबाक चाही, बहाना बनबै छै गलत प्लेट के। नहीं नहीं अपन धनो तऽ ई छेबे करे, इएह से चलबै। मखाना के खेती भए रहल छै, सब मखान छै टोटल। और इधर ओहो बीच में मखान आ ई बीच में भाखनि। गाइस जखन हमसब सुलिंदा से निकलि चुकलहुँ, सुलिंदाबाद से तिवारी स्थान पहुँचैए वाला छी। वीडियो को लाइक नहीं किए हैं तो काइए लियो ना, तो इंतजार किया करो। हम सब जे छै से पहुँच गेलियै हैं माँ विषहारा मंदिर दिवारी स्थान। और जे भी देखै छियै सबटा साथमे छेबे करे। राहुलवा, अरे राहुलवा रे, अरे राहुलवा, राहुल श्रवण इधर पीछे अमन। चलू पहिने पैर हाथ धोइ छियै तकर बाद। और ई देखियौ कुइयाँ जकरा इनार कहै छै, लेकिन पानी जे छै से कनिटा गन्दा लागि रहल है, एहिमे जाली सब तऽ देल छै यूज नहि होइ छै ताहि दुआरे से। तहन गाइस राहुल लए रहल छै मिठाई सब जे भी प्रसादी होइ छै, कियाकि सब मौगी दाइ से एक मौगी दाइ अपने छै। ओहो सब लेबै लटके ले ने जे लेने छलै। जखन हम सब जा रहल छी मंदिर के अंदर, जय माँ भगवती। राहुल सब लऽ लेलक है जल हो गेल। आइ हम लाइफ में पहली बार आबि रहल छियै एहिठाम मंदिर पर। की हो भैया सब भगवती, ये कि अहाँ सब गोटा देखियौ माँ भगवती के दिव्य दर्शन अहाँ सब गोटा कए सक करू। और एतऽ जे छै से 5 बहन छै। हाँ पूजा करना। राहुल देखियौ पूजा कऽ रहल छै, इधर माँ देवी जी। जी के एखन हम छी मंदिर के गर्भगृह में। तऽ गाइज हमर सबके पूजा भऽ गेल। और अहाँ सब जे ई जोत देख रहल छै, ई 24 घंटा जोत जलते रहै छै एहिठाम। और माँ भगवती जय माँ विषहारा। 5 बहिन छथि और शंकर सब तऽ निकलि गेल इधर बाहर निकलि रहल छै। गर्भगृह बहुत नीचे छै, लेकिन हर जगह तऽ एतऽ कंटरा देल छै। आब किधर जा रहल छियै शंकर? श्रवण हमरा तऽ आइडिया नहि यऽ, हम पहले के बार एहिठाम आयल छियै। एतऽ अथी कोन दिन ज्यादा भीड़ रहै छै यौ? मंगल के। और मंगल टा के रहै छै, मंगलवार के एहिठाम ज्यादा भीड़ रहै छै। हमरा नहि पता है। देख एतऽ देखियौ ई भी दुकान सब छै, एखन चालू नहि भेल है। इधर एतऽ कोन छै? बाबा ब्रह्म, जय हो बाबा ब्रह्म। और इधर मखाना खेती देखियौ। देखियौ मुदा जे छै से दुकान सब खुलि रहल है। तखन तऽ दुकान ज्यादा नहि चल चालू भेलै रहए, एखन आब धीरे धीरे खुलि रहल छै। आओर हमर सबके पूजा भऽ गेल, हमसब जा रहल छी। भैया राहुल जे छै से जे भी बिलिंग करैता। आ पोखरिके बीचमे महादेव विराजमान देखै छी, तऽ पोखरिके बीचमे महादेव विराजमान छथि, देखियौ गाइस। तखन हमसब जा रहल छी ऊपर के तरफ। जे हो ऊपर चढ़ि के देखबै टेरिस पर, देखियौ एतऽ से व्यू देखियौ, ई भी एक व्यू छै। और इधर मखाना सब जे ऊपर एलहुँ तऽ ई सब देखियौ, ई प्रिंट अहाँ सब गोटा देखने होबै, देखियौ कते जबरदस्त लागै छै। जे भी आर्किटेक्चर बनल छै आर्ट पर, और माँ भगवती विषहरा के बनल छै। ई कोन छै, कोन छै रे अहिर? ना हम नाम नहि जानै छी की कहब सके। देखियौ बहुत ही जबरदस्त के बनल छै, लेकिन जे भी बनल छै। इधर गणेश जी, इधर शुभ स्वागतम। और ऊपर देखियौ इधर भी एक गुम्बद बनल छै। उधर देखियौ माँ काली, पूतना, बजरंगबली जे छै से उधर पूतना भी बनल यऽ। देखियौ ए उंगली से बलर लेलक। इधर महादेव, माँ लक्ष्मी, बाबा विश्वकर्मा और होलिका हे, उ जे छै से देख लियौ एतऽ अहाँके देखबै छी, रुकू। ओ होलिका इधर जे छै से अशोक वाटिका, माँ सीता और अंजनी पुत्र, ई भी छै, सब पर बनल छै। जबरदस्त के लागि रहल छै, एकदम बढ़िआँ, ठीक ने? तऽ ब्लॉग अगर अहाँ सब गोटाके अच्छा लागल है तऽ वीडियोके अंत तक आबि गेलहुँ हैं तऽ वीडियोके लाइक करना नहि बिसरब, और अगला ब्लॉग देखैके लेल वीडियोके सब्सक्राइब चैनलके जरूर कऽ लेबै। फेसबुक से देखै छियै तऽ फॉलो करना नहि बिसरब। मिलै छी, जय मिथिला, जय मैथिली, हर हर महादेव, नमः पार्वती पते, हर हर महादेव।